ए झामला, ए झामला, ए झामला। हाँ मालकिन। तू एठी काम करे ले छी कि कुर्सी तोड़े ले छी? ए गलती से सुस्ता गेलै मैं। जल्दी झाड़ू रे, जल्दी झाड़ू साफ कर जल्दी, जते घर में गंदा छै सब ई काम। पहिले ई कुर्सी पोछ। ओह नो। पहिले कुर्सी पोछ, हम बैठबै। ए, पोछे पड़ले। हाँ मालकिन, हाँ मालकिन। काम करे लिए छै कि फोकट के पैसा ले लिए छै? ज्ञान के लिए घूर के हम थाहे न लगै छै। काम में सीख देबै एकरा हम। कते गंदा घर में पड़ल छै। बाबू, रूम बड़ी दूर छ, कतऽ रूम लेना छ? अगे दाइ, यहाँ घर छी, यहाँ चलि एलियै। इएह घर छियै? हँ, लगे मे छै। आब करबी की अगे बाबू, एहिठिना बाजार मे घर तऽ भेटते नहि रहै, कते दुख से एलियै ओहिदिना। बहुते दूर भए तऽ गेल। नहि नहि, करबही की तब, अपन घर छौ। एकरा काम में से निकाले पड़तै, ई फोकट के पैसा लै छै, बुझली ने? मालकिन, काम से निकाल देबो तऽ हम कतौ जेबै? कतौ आए जाउ? कहू कतऽ जेबै? के हमर पेट पालि देत मालकिन? तनी के ढंग पेट से पालि काम देत? करे ले पड़ै छै ने। अरे बा, करबे अहे के तऽ तक हम नहि छी मालकिन। हमरे देख के रहै छियै? हाँ, अहाँ हँ, लिअ। माया करै छियै ने, हमरा तऽ बड़ सुन्दर लागैया। हँ, तऽ लिअ तऽ काम करू, काम अच्छा करू। अच्छा मालकिन, काम करै छी। जे दैया, देखै छी हे, गाम मे कतेक हर जोतै छियौ, कथी कथी करै छियौ, गाय पोसै छियौ, बकरी पोसना छौ माय, केना केना के टका कमबै छियौ। ओ टका दए कऽ तोरा बाजारमे लाबलियौ, कहलियै हमरो बेटी पढ़तै। से पढ़ैमे जे कहुना केलही तऽ हमरा आरके तऽ मानि ले सब लगानी पानि भए जेतै ने बाबूके। नहि बाबू, कुछो नहि करबै, हम पढ़बै, हम पढ़ै लियल छै तऽ पढ़बै ने, तकर टेंशन तू नहि ले ने, तोरा नहि और कोनो अरे प्रॉब्लम हेतौ। टेंशन केना नहि लियै, देखै हम छियै दुनिया पढ़बै। एना छै ने, दुनिया के रीत देखै छी, कते गोड़ा के बेटी की सब केलकै हँ। कुछो करै छै दुनिया, ओहिसँ मतलब नहि राखो ने। हाँ? दुनिया के बात हमरा लेना न, हम पढ़ै मानि ले लए ए पढ़बै। हम तऽ बाप छियै तऽ हमरा चिंता हेतै कि नहि हेतै? नहि, एको पैसा चिंता नहि ले। आगो बा, केना केना के कमबै छियै, हर जोतै छियै, भरि दिना कतेक रौदमे खटै छियै, तब जाके पैसा कमबै छियै, तब पढ़ै लए देलियौ। आ से जे तू बेकार करबी आ बाजारमे घर भाड़ा लेलियै पढ़बै खातिर ने। हाँ तऽ नहि पढ़बै हो, तोरा कोइ फरक नहि बुझेतौ, चलो ने। ए, रह रह रह, एना हल्ला दिअ पड़तै ने। कोना छै यौ घरवारी यौ? ओ घरवारी, कोना छियै यौ? यौ, कोना छियै? ए झामला, देखी के आयल दुआर में। ये ले, की काम छै? नहि, एगो रूम भाड़ा लेने छियै। रूम भाड़ा लेने छ? हाँ। अच्छा रुक, हमरा से बात नहीं कर, मालकिन से बात कर। मालकिन। हाँ। हम एकटा आदमी आयल, देखू की कहैया, रूम भाड़ा ए लेतै। वएह दिन वाला आदमी छियै, देखेने रहियै हमे रूम, वएह दिन वाला छियै। हाँ चलू, हम देखा दै छी रूम। आ महीना खत्म हेतै, एकटा बात बुझि लियौ, अपने कुर्सी आनि के रहै तऽ बैठै लए, ठीक है? ए कुर्सी छोड़ि देल जाय है, रूम में एकरा राखि कऽ हमरा जाय पड़तै, बड़ काम छै इएह घर छै में। अहाँके बेटी? जी। इएह पढ़ब? हाँ, या। तऽ एकटा बात हमर सुनि लिअ, महीना मरत हम पैसा लेब, हम पहिने कहि दै छियै, नहि तऽ हम रूम से निकालि देब। देखियौ, एक महीना के एडवांस अपने के देना छै। हाँ। अब महीना मरतै हम तुरंते देब। तुरंते पैसा चाहिए हाँ। हमरा। पैसा में शिकायत नहीं हेतै, है कनी बच्चा के देखैत रहबै। हेतै हमरा हेतै, सब चलू हम रूम देखा दै छियै, इएह रूम छै, चलू। हेतै। चलू रूम देखा दै छियै, आउ। हेतै हेतै, या के दैया के छियै आ रूम में कहियो कनी साफ सुथरा से रहतै आ महीना मरतै हमरा पैसा चाही, न तऽ हम एकदम निकालि देब। पैसा के अपने चिंते नहीं इएह करियौ। रूम छै, जाउ जाउ जाउ। बुझलियै ने? हाँ। आ ई जे छै से तुरंत महीने महीना हम हेतै, दए ठीके देबै। छै। भैया, सामान तामान राख। हाँ तऽ लिअ, तऽ लिअ, हम जाइ छी। भैया, हम ए, अपन रूम रूम पर जाइ तूम छी। गंदा कए के नहि रहिया, नहि तऽ ई निकालि देतौ। हेतै। हफ्ता एहिना घर भाड़ा नहि भेटै छै, सर सफाइ से रहिया। आ हम जाइ छियौ, किछु दिनमे आब तोरा पैसा देने छियौ, जते ताहिसँ नीकसँ खइह पियह रहिह। आ फेर घटतौ हमरा फोन करिह, हम नेने अयबौ पैसा। जे तोरा घटि जेतौ च आओर कुछो तऽ हम नेने अयबौ। हेतै। लेकिन पढ़िह नीकसँ। हेतै, जा। हमर नह खराब भेल जाइ छै, देखै छियै, काम करै लए आधा ई करै छै, आधा हम करै छी। धामलाल। हाँ मलकाइन, हाँ मलकाइन, की भेलै, की भेलै? गपी के बेटी कतऽ छै? देखी, महीना मर गेलै, ओकर बाप नहि आयल छै पैसा देला। गपी के बेटी के बोला कि आन तऽ जोतऽ। अच्छा, तुम बोला दै छियौ। जो। यौ, केवाड़ी खोलू तऽ यौ, यौ केवाड़ी खोलू। ए कथी भेलो? ए सुतल छलियै, कथी हल्ला करै छी? हम केला दी मालकिन बोलाबै, जाउ। कथी बोलाबै छै? टका जाउ आइ ने, ने हाँ। से लऽ कऽ भागल जाइ छै लोग, हैं? जाउ ने, जाउ, ओहि कथी कहिया तब सुनब। ई छोड़ा के हम बोलबै ला पठेने छियै, की करै छै नहि करै छै, हमरा तऽ माथा खराब कर देने छै ई छोड़ा, बुझली न? यौ मलकान, हवा चलि जाए, चलि जाए। चलि कहू कहू। एली। हाँ, चलि एली। तोहर बाप गप्पी की करै छौ? ओते दिन से नहि आयल छौ, एक महीना एक दिन भए गेलौ। आँय, कहलको महीना मरतौ पैसा देबो, तऽ कहाँ एलो पैसा लए के? कहलकै तऽ अबै आब। ओकरा ओकरा फोन कर जल्दी आ बोला, आ नहि एतो तऽ हम रूम खाली करा देबो। तऽ हम बुझली? फोन करै लए जाइ हाँ, तऽ ले जो, तू अपन पढ़ाई करिहा। हाँ, ते आ तू ओतऽ की करै छी रे? काम कर गऽ न, जो न। हाँ, जाइ जाइ छी। आँय? मुँह देखै छै केना, मुँह देखै छै जेना कहियो ने देखने छै यौ, तहिना मुँह देखै छै। भैया, डैडी एलै, चलि एलो डैडी। ले भलो एलो, घर पर टीका ले स्नान कर देन छै, हमरा पैसा मांगे छै। आब आब डैडी। आब की भेलो दैया तोरा गे? का कुछो भेलै डैडी? छियो तऽ कहबन डैडी, का भेलै हमरा कुछो? अरे तोरी के तोर तबियत लागै छौ गड़बड़ भए गेल छौ। ना, हमरा कुछो नहि भेल छै। का कुछो भेल छै हमरा डैडी? अरे अरे, तोरी के ई डैडी डैडी कहै छै, ओ बात की ने की भए गेलै हमरा दैया के? हे भगवान, देखो इतना राखलियै, कहलियै हमर बेटी नीक से पढ़तै लिखतै, ई की भए गेलै, की भए गेलै, हे भगवान! हँ, ले कोनो बात नहि छै। आब हम देखै छियै, पहिले घर पति के हम भेंट करि कऽ ओकर भाड़ा ताड़ा दए दै छियै, तब ओकरा लए जाय पड़तै धामी लए। हमरा नहि हेतै एना। एगो बाकी ने की भए गेलै? यौ घर पटी। हाँ। हे भगवान! गप्पी की चलि गेल गे? ए, की आब हमरा देखी ने की भए गेल। की भेलै? ए यार, कहलू देखैत रहबै हमरा दैया के, देखियौ आब की लागि गेलै ओकरा, नहि लागि गेलै। ओ बा, की करू? ए, ओकरा कहाँ किछो लगल छै? ओ तऽ कते नीक से खाइ छै, पियै छै, अपन पढ़ै छै, ओकरा कहाँ किछो लगल छै? ए तोरी के, उ जै से बजै छै, कहै छै कुछो नहि लगल छै। कहाँ किछो बजै छै? हमर लगल तऽ कते नीक से रहै छै। ए तोरी के, ओकरा इएह नहि नीक से सुनलियै? नहि। हँ रौ तोरी के, हम अखनी एलियै ने गाम से, आबिते छियै कि एक दिन बेसियो भए गेल महीनाके। भरो टाइम पर नहि कहलियै देना छियै, एलियै आइ किछो किछो नेनो एलियै। अखनी जे बजलै तऽ हमरा लागै छै ओकरा किछो लागि गेल छै। नहि नहि, ओकरा किछो नहि लगल। ए, लगल छै यौ। अहाँके बेटी छी, अहाँ कतऽ लए जेबै, नहि लए जेबै? लए जाउ देखै लए, हमर पैसा लाउ ओतऽ। हे लिअ, अपनेके ई महीनाके भाड़ा लए लिअ। कते देलियै? जतेक मे गप भेल यऽ गनि लिअ। ठीके छै। हम बेटीके अपन उपाय करबै कि जतऽ लए जाय पड़तै ततऽ लैए जाय पड़तै कि। लिअ, पैसा पुगि गेलै। हाँ। कनि मोबाइलो राखि दिअ, पैसा गनै छियै। लिअ, पैसा पुगि गेलै, जा। अरे तोरा जते खिया पिया के मुस्टंडा बनेने छियो या बिलाई जकाँ खोसरै ले, जोर जोर से दबा, जल्दी टांग। हाँ, देखी दाबै छै केना केना, जेना लगै छै कहियो ने दाबै छै मलकाइन केकरो। तऽ दाबै छियै हम, अहाँके अच्छा लगत तही ला। अच्छा लगतै, अच्छा लगतै। ई तऽ देह छुबै के बहाना हमरा दाँतैत रहै छै। ई हरो समय एना एना छुबैत रहै छै। आब जो काम अच्छा करके जो, जो काम करके भए गेलै, जो काम करके। काली काली महाकाली, ब्रह्मा के बेटी, इंद्र की साली, खाए पान बजावे ताली, जा बेटे पीपल के डाल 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 रे भैरव। काली काली महाकाली, ब्रह्मा के बेटी, इंद्र की साली, खाए पान बजावे ताली, जा बैठे पीपल के डाली डाल झड़ गान। काली काली ब्रह्मा के बेटी, विष्णु की काली, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ए, के छी तू? ले जो, उठ जो। प्रणाम बाबा। आ निकल निकल। एगो हमरा देखी ने, बेटी के की ने की लगै छै। तोरा बेटी के? हाँ। की ने की लगै छौ? हाँ। की लगै छै तोरा बेटी के? ए देखह ने से देखह, तोहर देखह हम की कहबो, एहिना बाजार घंटी दुरुस्त छौ। एगो बाइक ना भाड़ा में राखलिए, कहलिए बाजार में पढ़ते लिखते, आ से देखी ने की ने की भए गेलै। आरो न हिलै छौ न डोलै छौ, न पूर्वा न पश्चिम न उत्तरा न दक्षिणा, किछो न देखै छी तऽ पूरा फिट फाट छौ। बैठ दिया। की नाम छौ तोहर? हमर सप्तरी वाली। सप्तरी वाली। डैडी के नाम? गप्पी। गप्पी। बाप रे बाप, तोरा किछो नहि भेल छौ गे? तोरा बाबू के शंखा लगै छौ। हाँ, किछो नहि भेल एकरा के। आरो गाम में जब तलिक रहे तो बाबू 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 कहे, एकना एलिए की ने की कह देलकै हमरा। ओ एना घुसे गया, जाली के हाथ में पकड़। हमरा लग बेसी कुछ खर्चा नहीं है, न लड्डू न पान न सुपारी, कतो भी। खाली दुईटा अगरबत्ती, दुईटा अगरबत्ती से हम पूर्ण बहरी जतबी बाधा है छै ने, मारन मोहन अस्थम वशीकरण उच्चाटन सबके ठीक करै छियै हम। तू टेंशन नहीं ले। ओम पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, ओम पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, ओम पूरब पश्चिम उत्तर दक्षिण। ओम जसको बेना बाँसमा लुकेको गमी राधा, ओम जसको बेना बाँसमा लुकेको गमी राधा, ओम जसको बेना बाँसमा लुकेको गमी राधा। ओम जसको बेना बाँसमा लुकेको गमी राधा, जसको बेना बाँसमा लुकेको गमी राधा, जसको बेना बाँसमा लुकेको गमी राधा। ले, पूर्ण ठीक भए गेलो। की कहै लए चाहै छियै? आरो समस्या बड़का छै, कहै ठीक भए गेलै। की समस्या? समस्या कुछो नहि देखै छियै, जे छौ समस्या सब भूसा भए गेलो, सबटा खत्म। हाँ बोल, की बात? की देखली तू? दैया गे। हाँ डैडी। भैया या छै समस्या, कहै छै समस्ये नहि छै। तो डैडी बोले कहल, डैडी के डैडी ने कहते तऽ की कहते रे? ऐ गाम में जब तलिक रहे तो बाबू कहे हमरा। गाम में तोरा बाबू कहै छलो? हाँ। ई? हाँ। गाम में बाबू कहै छलो? हाँ। अच्छा, एहिठिना जे भाड़ा लए के राखि देलियै हाँ। ताबे हमरा अखनी वएह कहलकै जे तू एहिसँ पहिले कहने रह डैडी। हाँ। तोहू जे छै ने दर देहात के आदमी दरे देहात चुका रहि गेली। अरे गाँव में जब रहै छली पढ़ल लिखल नहि छलू, किछो नहि बुझै छलू है। आब जे शहर के जे छै शिक्षा दीक्षा अलग होइ छै, एहिठिना के कर कानून अलग होइ छै तोरा। एहिठिना जे शहर में जे छै बेटी के लोग दाय कहलक, पप्पा के जे छै बाबू कहलक। आब एतबे जे छै शहर में बाप के कहै छै फादर, डैडी। डैडी तोरा कहलको तऽ कोन खराब बात कहलको? डैडी के डैडी ने कहते रे, डैडी के ग्रैंड फादर कहते से वाला बात नहि। नहि बुझलह डैडी कथी कहलियह? बाबू कहै छौ ने तऽ हमर ठोर सटै छै, आ डैडी कहै छौ तऽ ठोर नहि सटै छै, लिपस्टिक खराब हमर नहि होइ छै, उएह लए कऽ तोरा डैडी कहै छौ। एगो बात धन्य छौ लिपस्टिक जे कम से कम डायरी बना देलकै हमरा। बहुत लेट से तू मिली, बुझली ने? हमरा तऽ अबिते हम बुझि जाइ छियै बात, जेकरा किछो नहि छलै। की करबै, दौड़ देहात में ई डायरी बुझबे नहि करै छलियै तऽ आब बुझि गेली ने? आब ई लिपस्टिको बुझि गेलियै, डायरियो बुझि हाँ। ले चल चल दाइ, बुझि गेलियै तोरा कुछो नहि भेल छौ, हमही गलत रहियै। चल रहिया अपन नीकसँ। वही वही जो राम रची रखा, तोरा तो भेल छौ किछो नहीं, आ मंगनी में भ्रम के पाप। देखियो दर्शक बिन, अहाँ सब भूलब ने और ये वीडियो के जरूर देखब। अगर नीक लगत ने तो लाइक सब्सक्राइब कमेंट ओहो करब, और सर साथी सबके शेयर भी कए देबै।